बियाह के फोटो सब बहुत नीक आयल है, ललका साड़ी में। केना छी, ठीक छी ना? ठीक छी। हाँ, ये भरि गाँव के लोक सब कहैया, आब लफड़ा के बियाह भऽ गेलै, आब कनिया आबि गेलै। से तऽ अइ। अहाँके देखै छी ने तऽ बतियाइ के मोन करैया, गप करऽ के मोन करैया। अहाँ तऽ 4 दिन बियाह के भऽ गेल, आ अहाँ जखने अबै छी तऽ अहाँ खाली भैये से बतियाइत रहै छी, हमरा सब बतियेबो नहि करै छी। हे भगवान, अहाँ तऽ सब दिन छियै ने, आ हम अहाँ लए तऽ सब दिन छियै। से तऽ भैया छी। तऽ सब दिन ला नहि है, तऽ कहली कनि दिन भैया से बतिया लै छी, ताहिके बाद अहीं लए रहब, अहीं से बतियाएब। तऽ एखनो बतियेबै? अहाँ एना करू ने, अहाँ भैया से बतिया लै छी तहन सुतब, ताले अहाँ रहू ने। आँय, होतै? पहिले बतिया लै छी तहन सुतब। दुनिया लोग जे करे, कनिया तऽ है जबरदस्त। सुति रहू ताले, ताले आराम करू ताले, हम बतिया लै छी। हम बतियाउ ने। हाँ, ए कनिका लेट भऽ गेलै फोन करैमे। हाँ, सुतू ने, सुतू ने। के हो न? हाँ, पूछैत होतै हमरा। खाना खेलियै, कटहरके सब्जी छलै। अहाँ कथी खेलियै? ए घिराके सब्जी। एक दिन हम माउस बनेने छलियै, अहाँ खैने छलियै, कते नीक लागल छलै। हम अपन हाथ से खिएने छलियै। 4-5 दिन से जहिया से लैया भरि भरि राति भाई सब बतियाई, आ हमर बहिन सब केहन है, नंगटी नहीं, एको बाजी मिस कॉलो नहीं मारे है। हाँ, हँसैत रहलै, हँसैत रहलै। की कहू, भगवानके दया से है, एहन बकनार घरवाला पकड़ायल है कि अहाँ सब जखन तखन बात कऽ सकै छी। आब हम नहि मानब, हम कहि देलियै, कहू कहिया भागब। एना बेसी दिन हम टाइर के नहि राखि सकै छियै। हँ, जल्दीसँ भागू, हमरा बुते नहि बर्दाश्त हैत, हम कहि देलियै। सच होतै, जल्दी भाग। चुम्मा खराटे ले लिउ न, पहुँचल ये लाज लगा दै छै। नहि नहि, कोनो कोनो दिक्कत नहि, बतियाउ ने, भोर तक बतिया सकै छी। आब तऽ सुति रहलै। हाँ, आइ कतौ नहि जाय। बाबू, बाबू। कथी भेलै यो? घर में बैसल बैसल साफे नहीं निमन लगे है। कहू ने पहुना के कतौ घुमाबे ला चले ला। अरे ओकरा कहबे करबै ने। हैं, क्या बेर कहली ओकरा, बाजार देले नहीं जाइ छै, घर के घरे है, भीतरे के भीतरे रहै छै। हम सब घरे में छी। तऽ जा ने, तू सब घूम फिर के आबे ने। देखने रहबे तब न घूमबे, अपने मने कते कते जाबू आई। पहुना के एक बार देखबो नहीं करै छी, घर से बाहर निकले की बात? अरे माथा खराब कर दे रही, दिमाग नहीं ओकरा। दिमाग सार के दिमाग है ना है। की भेला का? ले आय हो, तू कैला एना ओढ़नी ओढ़ै छ? देख, बियाह दान भेलै बाबू, कहि दा लाज शरम सब लोग के होई है, ताहि बात दुआरे नहीं रख। बुझै छै, छोड़े ने उ बात, हटाबे ने कोई ओकर बात। बियाह भेला चारो दिन नहीं भेल रह हाँ। आ तू ई गमछी तमछी, ई गमछी केला धेने छ? गमछी देख तो सार भेला, घाम पसीना औतौ तऽ धाँइ दबर एना कऽ पोछि देबा तैला। तू नहीं बात बुझलह, हेते मोगिया चाल ढाल हेते तब। हेते न हेबे करे ने खाइ मजाक छी। कर नहीं अबै। बात मजाक सब छोड़े ने, उ बात में नहीं अथी। हो, ई सब छोड़ा रे, मगिया बाज के नहीं रह, ई कथी लुंगी पहनले ला? अरे उ, पेट पहना। जोन कनी सबको घुमा ना दे, टूर सब देखा ना दे। चल, हमरा सब घुमा दे। हम तोरा जरे नहीं जेबा। कथी रे? आइ हमरा लाज लगैया बाबू। हे भगवान। जेतै तऽ ओकरा लऽ जेबै, छोट छीन के है, आ ई बड़का धकरवा मर्दवा के हम नहि लऽ जाइ छियै। ए, जा तू सब अपने घूम लिया, तोरा के घुमला ने हे, वो सब चलि जेबा पोखरी पर, जामुन के गाछ है, बड़े भीड़ रही, ओतऽ बैठिया चलि जाय। जा जा जा, घुमा बा तू सब, जा। आ जा, जामुन गाछ से आगा ने बढ़िया, ककरो में आम ने तोड़िया ने तऽ गरिया तऽ। कते बैठ, चुप ना। आब तऽ मन खुश छौ ने? बड़े खुश छी। बियाह कऽ दियौ, कनिया निमन छौ कि ने? मन पसन्द पड़लौ ने? कहतै याक बड़े पसन्द, ततेक नीमन है आ सुंदर है, भरो राति बजिते रहै हो या कोयली जकाँ कू कू कू, सपना में ओकरा बात सुनैत रहै छी। तो चिंता नहि कर, तोरा आशीर्वाद हमरा ऊपर पड़ल है। भरि राति बजिते रहै जे बाते ने हम बुझलियै। आमो के चटनी करऽ पड़तै, दालि तऽ भऽ गेलै। है गै है लवली, तोहर तऽ दालि में देख तऽ नून कते देलियै तो। हम हैं? ठीके देलियै हमरा जेना पहिले बार खाना बनबैत देखै छी। तोरा बुते नहीं होतो बढ़िया से सुअदगर सुअदगर खाना बना के दही ककरा चलो कनिया आयल है कहल के जे सदुअर खाना दियो बछौरी केहन खूबसूरती है गाय है तो मैं झगड़ा कर के मन एखन भरला कुटुम में थुइर देब झगड़ा कला करबै हम हो त नीमन से तरुआ के नाम कथी चिरै छै कुटुम के खटा चीज नहीं देवा चाही ला कर अपने घुसा एगो बात पूछिए हाँ कह न भौजी नीमन लगै छ मोर रो ये आम के ने नीमन लगै कुछ तोरा से मतलब है कह न हमरा तऽ बड़ नीक लागे हाँ तो हमरो बड़ चिकन लगै सब चीज में गुण छ हाँ लडुआ लाज हो जाइए भौजी कनिया नीक लागल बड़ चिकन भर भर रात रही भाई सब सब बतियाए तऽ सोहाग रात केना मनलै गई दैया गौ सोहागरात बड़ चिकन सब मनैलियै जहिना अहाँ कहलियै से हम तऽ छीट लेब मुँह कान पोछि ए लेब अच्छा के जना दह बहिन छै तऽ कोइला भाई के सोहागरात बुझै छै जोना निकाल ना आमदा न तू ले खो हे भौजी एगो बात कहू अहूँ भरि भरि राति बतिया छियै केकरा से भैया सबसे नहि दुर्गा अहूँ छी तेहने हमर घरवाली बड़ होशियार भरो राति रही बतियाइत पूछो ना हाँ। फ्रेंड सब से भाइ जोरे कोमरी कोही के बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड करै छै एकरा हमरा फुटले के ने सोहाइ लिअ भौजी बढ़िआँ से तरुआ तोड़ि के राखू हम अबै छी आये लवली एखन कनिया केना देर भरि राति बतियाइत रही ये भौजी की कहू हमरा तऽ बुझा बॉयफ्रेंड सबसँ बात करे दू तीन दिन से देखै छी हम गुदुर पुदुर होइए दुनू प्राणी के खैबा दियौ आये लवली भाइ जोरे क्यों भरि भरि राति बतियाइत रही दूर झूठ बजै भैया रे फोप काटे तब उरे गुनुर गुनुर करे हम सब सुनै छियै चलू ने बाबू के जाइ छी कहै चलो हमहूँ कहबै देखै हमरा तऽ ठीक छियै नहि बुझाइ गोर लागै छै बाबू। ए निक रह जुग जुग जिया जुग जुग जिया जय भगवान केहन पुतोह हमरा सुंदर भेल हे भगवान धन्य छी हम हे कनिया छौड़ा छै तेहने नहि बुझलह सबके घर परिवार में मिला बुझा समझा के रखी ह कोनो बात नहीं बाबा आदमी तो सब एके रंग के तो नहीं होई है ठीक ठीक आय आब जकर किस्मत में जेहन रहे तेहन होबो ओहि दुआरे आ लोग सब ओहि के लागि चिंता नहीं कर हे जे कनिया हे एकदम खुशी रह इएह हमरा देखैके छल हम धन्य भऽ गेली होतै गर्मी हम शरबत भेज दै छी अच्छा होतै। होतै देखू तऽ कते संस्कारी पुतहु छै हैं हौ हैं तोहर पुतहु संस्कारी हो तोरा कथी बोलो संस्कारी नहीं है तऽ की ये भेल लय संस्कारी कहाँ देना मुखट्टा लगैने है लडुआ हमरा कहै छलियै से भरि भरि राति के कार्टून जोरे फोन पर बतियाइत रही भाइ सब जोरे ए, भाइ जोरे भरि राति हमहूँ बतियाइत सुनै छियै भैया फोन कटै है आ भौजी हेलो केना अरे। छियौ करैत रही तू सब बात नहीं बुझै छी फोन पर नहीं सपना नींद में बाजैत हेतै की ने देखऽ जाइ छह कह तऽ हम केना देबै देखऽ गई हैं हम तब तब केला बजतौ हम देखने छियै बात करैत रहै है तू सब तऽ हमरा बता कऽ देबी हम बुझैया बाबू बता नहीं बुझाई हमरा चक्कर चलै कहूँ नहीं गई ओहन संस्कारी पर तू या, सब या, कलंक या। लगाइ छै तऽ बाबू भरि राति केकरा जोरे फोन पर बतियेतै अरे होतै ने है यहाँ सबके ई कोन शिक्षा है यार हैं अखनी को कुटुम है बाबू घर में तऽ तरुआ बघरुआ करते कि ना चुगली पर चुगली लगबै तऽ ई तऽ यारो यार बदमाश तऽ केकरा जने बहु बात करैत रहै छ आँय गई अपना भाई जरे राति में भाई सुन नहीं लेही। साई भगली गल भुली देख छी सीधा साई कांठ में होतै। लगेबो आ रेत साई, देबो। हाँ। ई छौरी के बियाह कराबा भगा कोनो बुढ़वा ठेरवा खोजा भगा हे भगवान घर में जा जा नहीं, काम नहीं। कर। तू लेकिन सबके कन्हा पर चढ़ा लेने छा बाप तऽ हम कथी करियै रौ देख हमर कनिया सुंदर है ना तै पर एकरा दुनू के आगि लागल है आ खराब रहते तऽ कते बड़ाई करते अच्छा एना कर ना हाँ। तू एक दू दिन ध्यान दही ध्यान दै छियै भरो राति ध्यान दै छियै नहि कतहु हमरा लग से उठि कऽ जाइ आ खाली बड़बड़ाइत रहै तऽ हमरा सुनैत बड़ आनंद लगै वही बड़ बनेनाइ में देखी ने कथी कहर से बात करे है ये कथी सब बतिया है से ठीक है हम तोरा काल्हि खमा कहब हाँ? अच्छा ले होतै आ नहि जे होतै तऽ नक फलकी के हम नाक चीर देबी हाँ हाँ हे पागल कते बजे फोन करैत रहै छी कहै छी तऽ 10 बजे के बाद अपने फोन करबै सुति रहतै तब बात नहि बुझै छी अहाँ हाँ ए हाँ सैजन के आलू के हाँ हाँ भैया केकरा से बतियाइ छी भैया से सैज आ तू ए ए ए सैजमन हे ओ तऽ सैजमन के सब्जी खेलकै ताहि दुआरे कहै ए नहीं नहीं मांस हमरा सबके बेसी नहीं तऽ होइए लोक सब बाते नहि बुझे हमर कनिया बड़ सतवर्ती हम सुति रहू सुत सुत न सुत सुत रहू। न आइ सुत रहू हाँ। हाँ तहन बतिया लेब तब सुत हमरो कनिका बतिया दे ना हाँ ये बतिया? काम है कहे कनी की काम है, अहाँ बतिया। सुतू न बतिया हाँ बड़े गर्मी बड़े गर्मी आइ तऽ नहि सुतबौ आइ तऽ कतबो कहबे तैयो नहि सुतबौ आइ पता लगेबो गे कोढ़िनिया झूठो फूसो के फोंफ कटबै सुति रहलियो फोफ काटे अहाँ चिंता नहीं करू ना हम राति भर बतियाउ ना एके बारी भोरे तऽ है राति तऽ अपने है ना सुनै नहीं छियै फोफ काटे से हाँ I love you चुम्मा गेल काट के जाली फोड़ देल हे आइ हाँ सुत ना गुदुर गुदुर करै छै नींद नहि होइया ए नहीं सुतल छियै अहाँ एके मिनट आइ सुतू न सुतू न सुतल छलियै कि केला मोबाइल ला एके मिनट बात काल्हि काल्हि से बात करिए सुत अखनी बाबू सुत ना एके दिन गई दैया गई गई फोन पछलैया मान लव यू तब यू करैत रुक आइ तऽ नहि बवाल करबौ आब काल्हि खमा मोबाइल हम जमियाके देखेबै लवलीके देखेबै भौजीके देखेबै आ तब हम ओहि पीपी भैयासँ पुछबै जे कोन एहन भैया है जे लव यू आ तब यू करी भरि घर बकरी पठुआ बाबा। आँय? देख तऽ ककर नंबर है रातिमे बतिया अरे सार हमरा देखल हेतै बजा ने कनिया के कनिया भौजी ए कनिया या भौजी आय देखतै में ककर नाम है एहिमे ककर नंबर नाम है रातिमे बतियाइत रहै है ये जान लिखल है कथी जान जान मतलब कथी छै रुको हम किदा नहि गेलियै राति ने छलियै हम गपदी लारने तऽ कहै छलै जान जान I love you कथी कथी सब बतियाइ छलै बॉयफ्रेंड के कही है बॉयफ्रेंड के हाँ वा ले ए बुढ़वा हमरा कोइद का खा गेलै खा गेलै सा तो तोरा ध्यान देबो पड़े बजाओ ओकरा दुनू के लोकनिया के बोला ओकर भाई के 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 कोनो भैया होतै बजा के जान भाई होतै यौ कतऽ गेलियै कथी भेल अहाँके बड़का भाई कतऽ है हाँ घर में आराम करे बजाबा ओकरो बजाबा आराम करा दे हेतै ओकरो बजाबा जमने गोरा के बजा के लाबा हम कहत रहियै देखा ना खा पी कथी लाबा। भेलै कथी भेलै अच्छा ई कहू अहाँ सब क्या भाई छी दू भाई छियै दू भाई आरो नहीं है नाम नाता गोता में कोई भाई नहीं मामो के बेटी है तोहर बहिन जे भरि राति कोन भैया से बात करे छै तोरा से कि तोरा से हाँ, हमरा से का बात करे हमरा तऽ से भरल राति रहै रहै भैया छै। भैया से I love you we love you करैत रहै के छियै ई बात तऽ तोरा सबके बुझल छै ने रुक अखनी बजबै छी बजा कतऽ गेल गए बाबू 2 घंटा 3 घंटा बात किए देखिए ना यहाँ अरे बाप हौवा ले ये तऽ ठाढ़ रह बाबू गोर हे गए तू अपने बड गोर छै पहिले कही जे कोन भैया से बतिया छै एकरा से कि ओकरा से के माय गे आइ तऽ भंडा फुटलै हे तू केकरा से बात कर छी बोल त अरुण से के से क्यों अच्छा से बात कर छी एकरा सब बोल ना जल्दी सारा करवा बुढ़वा बोल रहा हमर अरे लुटि हमरा गेली। कहै छी से बात। दू दू गो तीन तीन गो सा ओइ छाड़ा सा कि ओइ छाड़ा सा ई केकरा सा बतियायो छिकली भेल ना खौरा पी चौरी से बियाह करा त चिकन पट्टी के ने जोगा जोचिनिया तो कोनो कर्म ए, नहीं छै अच्छा तोरा सबके बुझल छल तऽ कथी ले हमरे घर में आबि के राति कर देला आँय ई चरवा ई चरवा हम सब कहले विवाह शादी के बाद ना अरुण से ना उ जुल्फी वाला छौरा से उ संजीवा से बतियाइ छै कथी ए शरम नाम के चीज के नहि छै कने को निर्लज कहीं के आब ई संजीवा कोन रे अब कौन सार बीच में गेली गए दैया गा लुटि गेली गए गई इज्जत लुटा गेल मर गए ए, मुना छोड़ देबै यौ अत्यासान है सब जगह घर में लेके बांध देबै आकर बपहिया आते तऽ फसरा हेतै या नहीं है बाबूजी यहाँ कनिया के पकड़ नहीं है हे बाबू हम गोर लागै छी हम नहीं छी कोनो खराब आब आदमी गोरे लेके कथी करबा तू हैं सब तऽ बर्बाद कर देलक नहीं बाबू यौ हम कहै छलहुँ बड़ सुतर छै बड़ निमन छै लेकिन तोरा तऽ सौसे कीड़ा खा गेल तो घर चल एकरा घर में ढोक बंद कर के राख एकरा बाप के बजाबो फैसला हमरा चाही ले मोबाइल ले मोबाइल के बात नहीं ले बेटी रहतै तऽ कोनो नहि अरुण रहतै ने कोनो छौड़ाके फोन औतै तऽ हम मुँह ने मोबाइल फूसि देबै ओकरा बापके। आयो बाप। आँय? से यदि बात करते रहते तऽ फेर दोसर छौड़ा जरे भागि जेतै। अरे नहीं रे, ओकर बाप के बजा के ओकरा डरेबै धमकेबै, बुझलियै? बड़े देवे से बेसा कते कमला पाती कऽ बियाह भेलै।